नमस्कार विद्यार्थी लोकनि, हम छी शुभम कुमार और एक बेर फेरसँ आबि चुकल छी मैथिलीके जे अहाँ सबके आइ परीक्षा सम्पन्न भेल हन ओकर आंसरके लऽ कऽ। किछु देर जरूर भऽ गेल, बुझिते छियै काल्हिक लगन बड़ी कड़गर रहै, तऽ कने रसगुल्ला बेसी खा लेलियै, ताहि दुआरे आंसर सब बिसरि गेल रहियै। चलू बिना समय गवेने सीधे आंसरके तरफ शुरू करै छी। आओर बहुत आसान आसान क्वेश्चन पूछल गेल रहैत, अहाँ सब निश्चित रूपे सब क्वेश्चन सॉल्व कयने हैब, हमरा एहन उम्मीद अछि। तऽ चलू अहाँ सब कतेक क्वेश्चन सॉल्व केलहुँ ई कमेंट कऽ कऽ जरूर बताबी, परीक्षामे कतेक सही भेल सेहो कमेंट कऽ कऽ जरूर बताबी। आओर इहो बताबी जे हम जे मैथिलीके तैयारी करेने रही ओहिसँ अहाँके कतेक मदद भेटल, ई जरूर कमेंट बॉक्समे लिखी। ओहिसँ अहाँके कतेक सुविधा भेल आंसर सॉल्व करैमे ऑब्जेक्टिवके, ओ जरूर लिखी कमेंट बॉक्समे। चलू हम सीधे आंसरके तरफ रुख करै छी। पहिल पहिल प्रश्न अछि, साहित्य लेखन आ पत्रकारितासँ जुड़ल पत्रकार छथि, तऽ एकर सही जवाब की भऽ जायत? एकर सही जवाब भऽ जायत डी ऑप्शन, ए और बी दुनू। सुकांत सोम और भाग्य नारायण झा दुनू साहित्य पत्रकारितासँ जुड़ल छथि और साहित्यकार सेहो छथि। ई हमसब शॉर्ट नोट्समे फटाफट तैयारी सीरीजमे बनेने रही। दोसर प्रश्न देखै छी, लक्ष्मण रेखा खंडितके रचनाकार छथि, तऽ लक्ष्मण रेखा खंडितके जे रचनाकार छथि ओ छथि ताराकांत वियोगी। तेसर प्रश्न अछि, पत्र शब्दक अर्थ होइत अछि, तऽ पत्र शब्दक जे अर्थ होइत अछि ई होइत अछि चिट्ठी, पन्ना, पात, उक्त तीनू। ठीक छै। चारिम जे प्रश्न अछि, चारिम प्रश्न अछि, महालय शब्दक संधि विच्छेद होइत अछि, तऽ एकर जे सही जवाब होइत अछि ओ हे ओ हैत बी ऑप्शन, महाजोर आलय। पाँचिम प्रश्न अछि, अहाँ नहि लिख सकब कहियो माँ पर कविता पाँति अछि, तऽ अहाँ सबके सबके बुझले हैत ई माँ शीर्षक कविताके पाँति अछि। छठिम प्रश्न जे अछि आजुक ओ अछि, एतेक दिन क्रैक छलहुँ नहि मुदा आब कहीं भऽ नहि जाय पाँति अछि, तऽ स्वाभाविक बात छै बहुत आसान क्वेश्चन रहै, क्रैक शीर्षक जे कथा अछि ओकर ई पाँति अछि। सातिम प्रश्न अछि, हम कटोरा उठा उठा एके साँसमे बाँचल डॉट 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 पीबि गेलहुँ, तऽ रिक्त स्थानमे हैत दूध पीबि गेलहुँ। ई भोजन शीर्षक जे कथा अछि ओहिमे अन्तिम लाइन इएह लिखल गेल अछि। आठम प्रश्न अछि, बौद्ध लोकनिक प्रथम महती सभा भेल छल, तऽ बौद्ध लोकनिक प्रथम महती सभा जे छै से वैशालीमे भेल छल। ठीक छै, पहिले अध्यायके ई क्वेश्चन अछि। नौवां प्रश्न अछि, राय साहबक उपाधिसँ विभूषित कयल गेल रहथि, तऽ राय साहबक उपाधिसँ जे विभूषित कयल गेल रहथि ओ लेखक रहथि रामलोचन शरण। फटाफट तैयारी सीरीजमे हम एहि सबके पूरा नोट्स बनाकऽ अहाँ सबके दऽ देने रही। दसिम प्रश्न अछि, आँखिक पर्यायवाची शब्द अछि, तऽ आँखिक पर्यायवाची शब्द चक्षु, नेत्र, लोचन, उक्त तीनू, तऽ एकर सही जवाब हेतै डी, उक्त तीनू। 11वां प्रश्न अछि, नौ आ नौ वर्णक उच्चारण होइत अछि। देखियौ एहिमे किछु कन्फ्यूजन अछि, कियाकि एकटा जे नौ अछि ओकर उच्चारण मूर्धासँ होइत छै और दोसर जे नौ अछि ओकर उच्चारण दन्तसँ होइत छै। चूँकि एके ऑप्शनमे दुनू दऽ गेल छै तऽ हमरा अनुसारसँ ए और डी दुनू सही हेबाक चाही। ठीक छै, आब अहाँ सब एहि दुनूमे से अगर कोनो एकोटा मारने हैब तऽ बोर्ड सही कऽ लेत ओकर आंसर, ओहिमे कोनो चिन्ता करैके बात नहि छै अगर दुनू आंसर सही हेतै तऽ। ठीक छै। 12वां प्रश्न अछि, मोहन पढ़ैत छलाह उदाहरण थिक, तऽ मोहन पढ़ैत छलाह उदाहरण थिक अपूर्ण भूतकालके, पूर्ण नहि भेल छै। 12वां प्रश्न अछि, ताराकांत वियोगीक रचना। 13वां प्रश्न अछि, ताराकांत वियोगीक रचना छथि, तऽ ताराकांत वियोगीके जे रचना अछि ओ अछि डी ऑप्शन, यानी कि माँ लिखने छथि ताराकांत वियोगी। क्रमवीर प्रकट होइत अछि तखन जखन समाजक अंग शिथिल होइ छै, स्वदेशक अंग शिथिल होइ छै, अनीतिसँ मानवता त्रस्त होइ छै, उक्त तीनू, तऽ एकर सही जवाब भऽ जायत उक्त तीनू परिस्थितिमे होइ छै। 15वां प्रश्न अछि, भाइके नहि अयला पर बहिन दोष मढ़ैत छथि, तऽ एहिपर हम बढ़िआँ जकाँ पढ़ा देने छी, एकर सही जवाब भेलै सी ऑप्शन, भौज पर। 16वां प्रश्न अछि, हाथ शीर्षक लिखने छथि, तऽ हाथके लिखने छथि, तऽ 16के सही जवाब सुकांत सोम नामक लेखक जे छै से हाथ शीर्षक कविता लिखने छथि। 17वां प्रश्न अछि, अशोक लिखल मैथिली आँख अछि, तऽ अशोक लिखल जे मैथिली आँख अछि ओ अछि कथा संग्रह, सॉरी निबंध संग्रह अछि मैथिली आँखि। ठीक अछि, बी ऑप्शन भऽ जायत एकर से। 18वां प्रश्न अछि, तीन कठियाक पद्धतिक विरोध कयलनि, तऽ तीन कठिया पद्धतिके विरोध के कयलनि? महात्मा गांधी कयलनि। 19वां प्रश्न अछि, जवाहरलाल नेहरूके कार्यकारिणीमे सदस्य रहथि, तऽ ई आचार्य नरेंद्र देव, जयप्रकाश नारायण, अच्युत पटवर्धन तीनू रहथि, तऽ उक्त तीनू आंसर एकर सही हो जायत। 20वां प्रश्न अछि, डॉक्टर अम्बेडकरके भारत रत्न सम्मान देल गेल रहनि, तऽ डॉक्टर अम्बेडकरके भारत रत्न सम्मान जे छै से डी 1990 ईस्वीमे देल गेल रहनि। 21वां प्रश्न अछि, हमरा लोकनिक शब्दक उदाहरण थिक। तऽ हमरा लोकनि जे छै से उत्तम पुरुषक शब्द, उत्तम पुरुष सर्वनामक शब्दक उदाहरण थिक। ए ऑप्शन सही भऽ जायत एकर। 22म प्रश्न अछि, तुम चिर सारथी लिखल अछि। तऽ तुम चिर सारथी जे छै लिखने छथि ताराकांत वियोगी लिखने छथि। ठीक, 23म प्रश्न जे अछि ओ अछि बंधु उपनामे ख्यात छथि। तऽ दीनानाथ पाठक बंधु जे छै से बंधुके उपनामसँ ख्याति प्राप्त कयने छथि। बी ऑप्शन सही भऽ जायत। 24वां प्रश्न अछि, अनेकतामे एकता प्रमुख विशेषता अछि। तऽ अनेकतामे एकता जे छै से भारतक प्रमुख विशेषता अछि। तऽ एकर सही जवाब हो जायत ऑप्शन डी, यानी भारतक। 25म प्रश्न अछि, कोशकीसँ गंडक धरि मिथिलाके नमती अछि। तऽ मिथिलाके नमती जे छै से 24 योजन अछि। ऑप्शन बी आंसर भऽ जायत एकर। 26वां प्रश्न अछि, महाभारत काल धरि मिथिलामे राजवंशक शासन छल। तऽ देखियौ एहिमे कने हम कन्फ्यूजनमे छी, मुदा हमरा अनुसारसँ कन्फर्म नहि कहै छी 100%, लेकिन ए ऑप्शन जनकक जे छै से अगर मारने हैब तऽ बेसी उम्मीद अछि जे सही भऽ जायत अहाँ सबके। चलू 27वां प्रश्न जे अछि ओ अछि, नाव नगद ने 13 उदारके अर्थ होइत अछि। तऽ एकर सही जवाब हैत उधारीसँ कमो मूल्य नीक थिक। ऑप्शन बी। ध्यानसँ एकरा देख लेब अहाँ सब, उधारीसँ लगलासँ बढ़िआँ जे सस्तामे बेचली ओ बढ़िआँ छै। तऽ एकर अर्थ वएह भेलै। 27वां प्रश्न भऽ गेल। बढ़ै छी 28वां प्रश्नके तरफ। 28वां प्रश्न अछि, किरानी शब्द शब्द भेदक अन्तर्गत अबैत अछि। तऽ ध्यानसँ देखबै, किरानी शब्द जे छै से विदेश शब्दके अन्तर्गत अबैत अछि, कियाकि किरानी एकटा पुर्तगाली शब्द छै। 29वां प्रश्न अछि, पेंसिल बनैत अछि। तऽ पेंसिल जे छै से देवदारूक लकड़ीसँ बनैत अछि। बी ऑप्शन सही भऽ जेतै एकर। 30वां प्रश्न अछि, पाठ्यांशक अनुसार माछ खेलासँ बढ़ैत अछि। तऽ माछ खेलासँ बुद्धि बढ़ैत अछि। ठीक छै, ऑप्शन ए भऽ जायत। 31 नंबर प्रश्न अछि, मिथिलाक सांस्कृतिक सीमाक रचनाकार के छथि? और एकर जे सही जवाब हैत, एकर सही जवाब हैत option B, Ramlochan Sharan, B option. 32वां प्रश्न अछि, उदयचंद्र झा विनोदक रचना छथि। उदयचंद्र झा विनोदक रचना अछि। तऽ उदयचंद्र झा के रचना विनोद के रचना छनि वंदना, ऑप्शन ए। 33वां प्रश्न अछि, पर्यावरण शीर्षक विधाके अन्तर्गत अबैत अछि। तऽ पर्यावरण शीर्षक जे छै से निबन्ध विधाके अन्तर्गत अबै छै। ई सब पूरा हम क्लियर कऽ देने रही फटाफट तैयारी सीरीजमे, अहाँ सबके बहुत आसानीसँ निपटि गेल हैत। 34वां प्रश्न अछि, छाती फाटब केर अर्थ होइत अछि। तऽ छाती फाटबके अर्थ जे होइत अछि ई दुख होयब होइत अछि। अहाँ सब कमेंट कऽ कऽ जरूर बताबी जे हम जे मैथिलीके तैयारी करेने रही ओ कते हद तक अहाँके सहायता पहुँचेलक परीक्षामे क्वेश्चन सॉल्व करबामे। 35वां प्रश्न अछि, मूर्खक लाठी माछ कपारके अर्थ होइत अछि। तऽ एकर मतलब होइ छै मूर्ख आदमी बहुत घातक होइत अछि, ऑप्शन ए। ठीक, 36वां प्रश्न अछि, लड़त सिपाही जा सीमा पर हम अन्न उपजेबे पाँति अछि। तऽ ई पाँति अछि ऑप्शन ए, जय जवान जय किसान नामक शीर्षक पद्यके। ठीक अछि। दोसर अछि 37वां प्रश्न अछि, न्यायशास्त्र जननिहारके कहल जाइत अछि। तऽ न्यायशास्त्र जननिहारके जे छै से न्यायशास्त्री कहल जाइत अछि। ठीक छै, ऑप्शन बी एकर सही जवाब भऽ जायत। स्वाधीन शब्दक विपरीतार्थक शब्द की होइत छै? तऽ स्वाधीन शब्दक विपरीतार्थक होइ छै पराधीन, ऑप्शन ए सही जवाब हैत। 39वां प्रश्न अछि, महादेव शब्दक पर्यायवाची छी। तऽ महादेव शब्दक पर्यायवाची उक्त तीनू, यानी उमापति, दिगंबर और शंकर सब भऽ जायत। 40वां प्रश्न अछि, 40वां सीता शब्दक संज्ञा भेदक अन्तर्गत अबैत अछि। तऽ सीता जे छै से व्यक्तिवाचक के नाम छियै, तऽ व्यक्तिवाचक संज्ञाके भेदके अन्तर्गत ऑप्शन बी सही जवाब भऽ जायत। 41वां प्रश्नके तरफ देखै छी, डॉक्टर लक्ष्मण झाके पोथी छनि। तऽ डॉक्टर लक्ष्मण झाके पोथी ई तीनू छनि। कोन कोन? उक्त तीनू, Mithila will rise, Mithila in India और मिथिला ए यूनियन रिपब्लिक, ई तीनूमे लिखने छथि। 42वां प्रश्न अछि, घर शब्दक विशेषण होइत अछि। तऽ घर शब्दक विशेषण घरैया, घरेलू, घरही, उक्त तीनू, ई तीनू सही हैत, यानी कि ऑप्शन डी सही भऽ जायत। 44वां प्रश्न देखै छी, त आ थ वर्णक उच्चारण स्थान होइत अछि। तऽ त और थ के उच्चारण स्थान जे छै से दंत होइत अछि, ऑप्शन 43 के सी भऽ जायत। ठीक, 44 में मांगन खवास गबैत छथि। तऽ मांगन खवास जे छै से तीनू गबैत छथि, ध्रुपद, खयाल, ठुमरी तीनू गबैत छथि। 45वां प्रश्न अछि, आधुनिक युगक जनक के रूपमे ख्याति छै। देखियौ एहि क्वेश्चनमे हम कन्फर्म नहि छी, मुदा हमरा जे अनुमान अगर कही तऽ 70% लगैए जे उत्तर भऽ जायत विद्यापति। मुदा अहाँ सबके अगर डिफरेंट उत्तर लागि रहल यऽ या पढ़ने छी तऽ कमेंटमे जरूर बताबी, एहिमे हम कन्फर्म नहि छी, ताहि दुआरे एकरा देख लेब एक बेर। हम 70% हमरा उम्मीद यऽ जे विद्यापति हैत आधुनिक युगके कवि जनक के रूपमे। 46वां प्रश्न देखै छी, चंदा झा निवासी छलाह। तऽ चंदा झा जे निवासी छलाह ओ छलाह पिंडारूच गामके, मधुबनी जिला। पिंडारूच गामके मधुबनी निवासी। 47वां प्रश्न अछि, सुभद्रा झा निवासी छलथि, तऽ सुभद्रा झा जे निवासी छलथि ई रसियारीके निवासी छलथि, ऑप्शन डी। 47के ऑप्शन डी भऽ गेल। मांगन खवास प्रख्यात संगीतज्ञमे सबसँ प्रिय छलाह, तऽ 48मे इहोमे कन्फर्म नहि छी, मुदा अगर हमरा कही तऽ करीम खान हमरा लगैत अछि जे भऽ सकैत अछि। अहाँ सबके अगर डिफरेंट उत्तर होइत अछि तऽ कमेंट बॉक्समे जरूर बताबी। चलू 49वां प्रश्न, सीताराम शब्दक शब्द समास भेदके अन्तर्गत अबैत अछि, तऽ सीताराम जे छै से द्वन्द्व समासके अन्तर्गत अबैत अछि। पाठ्य ग्रंथमे मर्त्य लोकसँ देवलोक धरि नेता ओ कहबैत पाँति अछि, तऽ ई अछि क्रमवीरके पाँति, क्रमवीर शीर्षक कविताके पाँति अछि ई, जे 50वां क्वेश्चनमे देल गेल। ऑप्शन ए सही जवाब हेतै। 51के क्वेश्चन अछि डी, 51के जे सही क्वेश्चन अछि राममोहन झा कथा संग्रह अछि, तऽ डी एकर ऑप्शन भऽ जायत, आदि एक आओर झूठ साँच आओर एकटा तेसर, ई तीनू भऽ जायत एकर सही जवाब। 52 नंबर प्रश्न देखी तऽ 52मे अछि जनक राजवंशक सर्वाधिक प्रसिद्ध राजा भेला, तऽ एकर सही जवाब अछि जनक राजवंशके जे प्रसिद्ध राजा भेलै ओ भेलै शीरध्वज जनक, ऑप्शन ए। ठीक अछि। 53 नंबर क्वेश्चन अछि झूठ साँच संग्रह अछि, तऽ झूठ साँच जे छै एकटा कथा, सॉरी झूठ साँच जे छै से एकटा सी कथा संग्रह अछि। ठीक छै, ऑप्शन सी भऽ जायत 53के। 54के जय जवान जय किसानक नारा छल, तऽ जय जवान जय किसानके नारा लाल बहादुर शास्त्री देने छलथि, ऑप्शन ए हो जायत। 55 अछि लग शब्दक विशेषण होइत अछि, तऽ लग शब्दक विशेषण लगीची, लगचियाल, लगाड़ी तीनू होइत अछि, तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जायत। 56वां प्रश्न अछि मैथिली व्याकरणमे विशेषणके भेद होइत अछि, तऽ एकर सही जवाब है 4टा भेद होइत अछि मैथिली व्याकरणमे विशेषणके, ऑप्शन बी सही जवाब भऽ जायत। 57वां प्रश्न स्वर संधिक भेदक भेद होइत अछि, तऽ स्वर संधिके 5टा भेद होइत अछि, हम ओहिपर वीडियो क्लास बनेने छी, अहाँ सब देखनहिए हैब। 57वांके डी हो जायत ऑप्शन। 58 नंबर जे प्रश्न अछि ओ होइत मैत्रेयी सतत लीन रहैत छली, तऽ मैत्रेयी जे छै से उपयुक्त तीनूमे ध्यानमे, साधनामे आओर तपमे लीन रहैत छली, तऽ 58 नंबर प्रश्न भऽ गेल। आब बढ़ै छी 59 नंबर प्रश्नके तरफ। पाठ्य पुस्तकमे भोजन शीर्षक साहित्य विधाके अन्तर्गत अबैत अछि, तऽ भोजन कथा साहित्य विधाके अन्तर्गत अबैत छथि, ऑप्शन डी एकर सही जवाब होयत। ठीक छै। 60मे अछि जवाहरलाल नेहरू कांग्रेसके अध्यक्ष छलाह, तऽ 1936 आओर 37 दुनूमे रहला, ताहि दुआरे एकर ऑप्शन डी हो जायत, ए आओर बी दुनू। 61वां प्रश्न अछि पंचानंद शिव शब्दक समासक अन्तर्गत अबैत छै, तऽ पंचानंद जे छै से एकर सही जवाब भऽ जायत 61के डी, यानी द्विगु समास, कियाकि 5 गो आनंद एहिमे संख्या के बोध होइ छै, ताहि दुआरे द्विगु हेतै। जकर दृष्टि दूर धरि जाय कहैत अछि, तऽ जकर दृष्टि दूर धरि जाय तऽ ओकरा दूरदर्शी कहल जाइत अछि। ठीक अछि, 62के ए ऑप्शन भऽ जायत। 63 प्रश्न अछि डॉक्टर जयकांत मिश्र शोध प्रबंधक आधार पर प्रकाशित पुस्तक अछि, तऽ एकर अछि the a Maithili a history of Maithili literature, Jaykant Mishra के द्वारा शोध पत्र प्रस्तुत कयल गेल छल। अगला प्रश्न अछि एड्स प्रसार हेबाक कारण अछि, एकर सही जवाब भऽ जायत ऑप्शन ए हाथ मिलौलासँ, नहि बी शारीरिक संपर्कसँ और सी में संक्रमित शोषित चढ़ौलासँ, शोषित मतलब रक्त चढ़ौलासँ, तऽ बी और सी दुनू भऽ जायत, ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जायत। 65 भऽ जायत। कल्पनाक लोकमे बुलत पाँति अछि, तऽ कल्पनाक लोकमे बुलत ई पाँति अछि ह आब भेल वर्षा, यानी बी ऑप्शनके भऽ जायत एकर सही जवाब। 66 हैत शब्दक कवि शब्दक स्त्रीलिंग होइत अछि, देखियौ एहिमे बहुत ध्यानसँ देखैके जरूरी छै, एकर सही जवाब हैत सी कवयित्री होइ छै कविके स्त्रीलिंग। ठीक छै। बंगाल विभाजनके निर्णय लेल गेल छल, 67के सही जवाब हैत ए 1905मे लेल गेल छल। 68मे पेड़ पौधा भोजन लेल वातावरणसँ लैत अछि, तऽ एकर सही जवाब कार्बन डाइऑक्साइड। 69वां अछि पोज और इत्र उदाहरण थिक, तऽ पोज और इत्र जे छै से पवित्र होइत छै और ई अयादि संधिके उदाहरण थिक, संधि हम पढ़ेने रही। 70वां प्रश्न अछि धर्मात्मा शब्दक संधि विच्छेदक उदाहरण अछि धर्म जोर आत्मा, तऽ सही जवाब हेतै स्वर संधिके उदाहरण थिक। 70। 71 अछि मनुख उदाहरण थिक, तऽ मनुख कोन उदाहरण अछि? तऽ मनुख जातिवाचक संख्याके उदाहरण छी, इहो हम व्याकरणमे पढ़ेने छी मैथिलीमे। चलू अगिला प्रश्न अछि 72, आहत शब्दक विपरीतार्थक शब्द होइत अछि, तऽ आहतके जे विपरीतार्थक शब्द होइत अछि ओ अनाहत होइ छै, ऑप्शन डी सही जवाब हैत। 73 छै लोचन शब्दक पर्यायवाची शब्द होइत अछि, तऽ बस इएह क्वेश्चन ऊपरोमे पूछने रहै, उपयुक्त तीनू, चक्षु, नेत्र आओर दृग, तऽ सही जवाब एकर डी भऽ जायत। 74वां प्रश्न जे सबठाम व्याप्त होइ कहैत अछि, जे सबठाम व्याप्त होइ ओकरा कहल जाइ छै सर्वव्यापी, ऑप्शन डी। 75 नंबर क्वेश्चन अछि डॉक्टर अम्बेडकर पंचतंत्रमे विलीन भेला, तऽ ई सही जवाब आयत 1956 ईस्वीमे पंचतंत्रमे विलीन भेला, सही जवाब सी। 76 उमाकांत के निवासी, उमाकांत निवासी छलथि, तऽ उमाकांत मिश्र जे छै ओ ढंगा हरिपुर मधुबनी जिलाके निवासी छलथि। 77वां प्रश्न अछि नायक के संधि विच्छेद की हेतै? तऽ नायक के संधि विच्छेद जे छै से ओ हैत बी, ने जोड़ अक। ठीक छै। 78वां प्रश्न अछि जे बहुत बाजै कहैत अछि वाचाल कहैत अछि, ऑप्शन डी एकर सही जवाब हैत। 79वां प्रश्न सिपाही विद्रोहक लहरि पहुँच गेल रहै, तऽ उक्त तीनोमे पहुँच गेल रहै, जगदीशपुर, झांसी आओर कानपुरमे। ठीक अछि। 80मे प्राचीनतम संविधानक स्वरूपमे अनुसूचित संख्या रहै, तऽ एकर सही जवाब अछि ऑप्शन 10, यानी कि ऑप्शन बी। 81मे नंबरके जे प्रश्न अछि ओ अछि बाबाके विजया नामक पुस्तक रचयिता छथि, तऽ बाबाके विजया नामक पुस्तक रचयिता जे छथि से ई छथि अशोक, एकर सही जवाब ऑप्शन सी भऽ जायत। 82 अछि राजमोहन झाके साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल रहनि, तऽ राजमोहन झाके जे छै से आइ काल्हि परसू पर जे छै से साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल रहनि, 82 के सी ऑप्शन जे छै से सही भऽ जायत। 83 स्वदेशी आंदोलनक शुरुआत भेल रहै, तऽ 20म शताब्दीके प्रारंभमे भेल रहै, ऑप्शन ए सही हैत। 84मे रामके 4 गुना धन भेट गेलनिमे 4 गुना की भेल? तऽ 4 गुना संख्यावाचक विशेषण भेल। चलू कल्पनाक स्वर्गमे बुलत लोक पाँति अछि, ई प्रश्न फेरसँ दोहरा देल गेल अछि, तऽ सही जवाब हैत ह आब भेल वर्षा, ऑप्शन ए। 86 नंबर जे प्रश्न अछि ओ अछि राधा कृष्ण संबंधी गीतके कहल जाइत अछि, तऽ राधा संबंधी गीतके जे छै से कहल जाइत अछि प्रेम गीत, सही जवाब ऑप्शन ए भऽ जायत। साहित्य अकादमी पुरस्कृत छथि, तऽ साहित्य अकादमीसँ पुरस्कृत के छथि? तऽ एहिमे बी आ सी दुनू भऽ जायत, चंद्रभानु सिंह सेहो आओर काशीकांत मिश्र मधुप सेहो छथि, तऽ सही जवाब 87 के अहाँके डी भऽ जायत। ठीक अछि। ओकर बाद महाकाव्य जकरा साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छैक, तऽ महाकाव्य जकरा साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै, 88 नंबर क्वेश्चन जे अछि एकर सही जवाब चाणक्य, एकर सही जवाब जे छै से ए आओर सी दुनू हैत, राधा विरह आ शकुंतला, सही जवाब एकर डी भऽ जायत। ठीक अछि। 89वां प्रश्न अछि डॉट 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 एकटा प्रसिद्ध लोकचित्र जापानमे संरक्षित अछि, एतय रिक्त स्थानमे होयत, तऽ एकर सही जवाब आयत ऑप्शन सी गोदावरी दत्तके। ठीक अछि। 90 प्रश्न अछि बियाह आ छठियारमे गाओल जायवला गीत कहैत अछि, तऽ एकर सही जवाब आयत ऑप्शन सी व्यवहार गीत कहैत अछि। 91 नंबर प्रश्न अछि बताह शब्द थिक, बताह शब्द जे छै से देश, बताह शब्द जे छै से 91 नंबर प्रश्नके सही जवाब हैत अहाँके सी देशज शब्द, बताह जे छै से देशज शब्द थिक, तऽ सही जवाब एकर सी हो जायत। 92 अछि चंदा झाक अनुसार मिथिलाक उत्तरमे अछि, तऽ मिथिलाक उत्तरमे हिमालय अछि। ठीक छै। 93 नंबर प्रश्न अछि मधुप सप्तशीक रचना छथि, तऽ मधुप सप्तशीक रचना जे छै से काशीकांत मिश्र मधुपके रचना छै, ऑप्शन सी भऽ जेतै। ठीक छै। 94 अछि लिली रे लिखैत छथि, तऽ लिली रे की लिखैत छथि? तऽ लिली रे कथा और उपन्यास दुनू लिखैत छथि, यानी ए और बी दुनू भऽ जायत एकर सही जवाब। 95 डॉक्टर लक्ष्मण झाक आदर्श पुरुष छलथिन, तऽ डॉक्टर लक्ष्मण झाक आदर्श पुरुष कर्पूरी ठाकुर छलथिन, 95 के सी भऽ जायत अहाँके। 96 हम रामायण पढ़बमे हम थिक, तऽ हम रामायण पढ़बमे रामायण हम जे छै से की छी? उत्तम पुरुष। अहाँ सबके हमर बनायल वीडियो जे छै से कतेक मदद कयलक परीक्षामे ओकरा जरूर कमेंट करी, ओहि हिसाबसँ हमसब आगू फेरसँ वीडियो लऽ कऽ आयब, इंटरोके लऽ कऽ आयब, ओहि हिसाबसँ तैयारी करब। तऽ अहाँ सब इंटरमे चलि जायब तऽ इंटरोके हम मैथिलीके वीडियो जरूर लऽ कऽ आयब। हे अरे चिन्ह अछि, तऽ हे अरे जे छै से सम्बोधन कारणके चिन्ह चिन्ह अछि। ऑप्शन सी भऽ जायत एकर सही जवाब। 98 नम्बर अछि, विद्यापति राज पंडित बनलाह दरबार डॉट डॉट डॉटके दरबारमे। तऽ विद्यापति जे राज पंडित बनलाह ओ शिव सिंहक दरबारमे बनल रहथि। 99 नम्बर प्रश्न अछि, यात्री जीके साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहनि। तऽ यात्री जीके जे साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहनि ओ भेटल रहनि पत्रहीन नग्न गाछ नामक जे छै से कविता संग्रह पर। आओर 100 नम्बर प्रश्न आओर अन्तिम प्रश्न अछि, चंद्रभानु सिंहक रचना अछि। तऽ चंद्रभानु सिंहक रचना एड्सक कालनाग अछि, ऑप्शन डी। तऽ अहाँ सबके कते अंक के सही भेल, एहिमे कतेक नम्बर आबि जायत, केहन परीक्षा गेल, ई सब जरूर कमेंट बॉक्समे कमेंट कऽ कऽ हमरा बताबू। हम चलै छी, सेकंड सेटिंगके आंसर की लऽ कऽ हम फेरसँ उपलब्ध हैब। तब तकके लेल नमस्कार।